जाइ छियै देखै लए खेत पर की केना भेलै नहि भेलै से। देना कुछ खाय ले, कुछ खाय ले देना, भूख लागल छै एहिमे देना। अच्छा, भूख लागल छौ तऽ तोरा ठीका गछने छियौ हम? हैं, से पहिले कह ने, भूख लागल छौ? बहुते दिनसँ भूख लागल छै, 2 दिन भऽ गेलै नहि खेलियै हन। देना कुछ देना, भात रोटी आर जे उगरल छै से देना। 2 दिन भऽ गेलौ, भात रोटी लऽ कऽ हम चलै छियै रास्ता पर गे? हैं, तोरा घरे हेतै, चल ने। तोरा घरे हेतौ, चल ने, चल ने। करे है एतनी एतनी भात दऽ दिहे चाहे के रोटी, हम खा लेबै। अच्छा, बड़ जोर भूख लागल छै। तोरा, तू हमर रिश्तेदार छी, तोरा घर हम लऽ जेबौ? नहि, जो ने मंगिहे अपन जहाँ तहाँ, जो ने, गाँवमे बहुते लोक छै। नहि, चुछनरिया कहाँ के रहितन। अगे, ई कचरा बिछै छी बैठ कऽ, नहि शरम नहि होइ हौ? मलकिने, हम गरीब आदमी छी, आइ खाइ छियै तऽ काल्हि लए झखै छी। की करियै, सौंसे गाँव भूलि गेलियै, कोइ अभी तक भीख नहि देलक खाना खाय लए। सोचली कचरा बेच कऽ कहीं आइ हमर पेट भरि जायत। सच कहै छी मलकिनी, अहाँके पैर पकड़ै। हे, हट, पैर पकड़ पकड़ कर दिया, छू लेनो। हे भगवान, महकै छै, कथी होइ छै ई? मुँह कानमे कथी लगेने छै? सोचे पगलनिया कतऽ से ई? हम जाइ छलहुँ, कहाँ से ई काली बिल्ली आबि कऽ रास्ता काटि देलक। किया नहि गेलियै? नहि, हमरे ने धरफड़ाल छलै हे गे आगामे आबै लए, रास्ता हरदम कटैत रहै छै। सही बात कहै छै, जेकरा पास पैसा रहै छै ने, धन दौलत रहै छै, ओ गरीबके दर्द नहि समझ सकै छै। जब अहाँके बेटा बेटी कतहु भूखे मरत ने, तऽ समझमे। हे, हमरा बेटा बेटी के नाम लेबै तऽ थुरिया देबो अखने हम, से कहि दै छियौ, बुझलिही? बट पागल कहाँ के रहितन, हमरा बेटा बेटी के नाम लै छै। हमरा बेटा बेटी तोरे से ने कहै छै जे हमर बेटा बेटी जायत मांगै लए आ भूखे मरत। एहन शराब नहि दाल करिया, से कहै धुरे ठार देबो अखने हम। एते गो रोटी अगर अहाँ दऽ देबै चाहे एते भात दऽ देबै तऽ गरीब के प्राण बचि जेतै। आ हमरा खाइयो लए नहि देलियै, एते बेइज्जती करै छै। जो बट, हमरा बेटा बेटी के नाम लैया तऽ ने किया ने ई कचरा बिछै वाली, एकरा एते हिम्मत जे हमरा बेटा बेटी के नाम लेत? हैं, बेशरम कहाँ के रहितन, शरम नाम के चीज नहि छनि एको रत्ती। हैं, ये हमरा टोक लगा। गोर लगै छी। गोर लगै छी, पैर पकड़ै छी, ओकरा देबा अखने हम खेतमे चलि जेबा। गोर लगै छी आ पैर पकड़ै छी, पागल आदमी कहाँ के रहितन। जो अपन गाँवमे मंगिया चंगिया देतौ लोक खाइ लए, बुझलिही? कमा के खेबै से नहि हेतौ। एतना के धुआ छौ, काया छौ, कोन भेष पकड़ने छै ई, से कह ने पहिले। अहीं अहीं दियै ने। अपना घरमे हमरा खूब काम करबै। देखबही अपना घरमे केहन काम कर, आरो फेंक देबो अखने उठा कऽ हम। एहि भेष पर काम देतौ लोक तोरा? ढंग पकड़ने छी गे, जुबान चलाबै छी ताहि लए होइ छौ। एहि बार माय बाप भगा देने हेतौ। हैं, कचरा माय बिछे बाप वाली के दुनिया में कहाँ के रहिते। रहतन, चुने वाली के गाल कते किया। माय बाप दुनिया में रहते तो ई दिन नहीं देखे ले मिलते रहे। सब चलि गेलौ। हैं, उठि कऽ ऊपर जो, देखिए जहाँ ओकर बीमार रहे, पाइ लगल जखन तक रहै से देलक हन। ए ए, सुन सुन। काका हो। ए, तू दर्शन किया नहि होइ छी तू? काम में रहै छै तऽ कहाँ से- दर्शन किया नहि होइ छी से ने जवाब दे। तऽ तू घीचे छै हमरा कला? घीचै छियौ सब साइड आ। तऽ काम साइड बात कर। काम पे रहै छी तऽ नहि मिलै छियै, आँय? बाप जे बीमार रहो, कहल चाचा पैसा दह 10,000 रुपैआ, कै साल भऽ गेलो? ओ तऽ हमरो मालूम है कि 3 साल भऽ तऽ गेल। 3 साल तऽ कहिया दे पैसा? हाँ तऽ पैसा आ मुँह जोगाड़- छुपा के ना के जाइ छलै, बोलू चाचा है तऽ ओ उठो धूप के पैसा। वजह से जाइ छलियै। धूप के तोरा वजह देख के से। हम केला जेबै, आँय? पैसा कहिया देबै? कोनो चोरी तऽ नहि करै छै कि हम मुँह मुँह छिपा के जेबै, आँय? पैसा कहिया देबै? तऽ भागल किया घुरै छी तू? 1-2 महीना में हम दे देबो। फेर 1-2 महीना बाद? 3 साल भऽ गेल पैसा के, 1-2 महीना केना? सुइद तू जमा नहि करै छै। सूद तऽ सूद चलि रहल है ना, सूद चलि रहल है। अरे सूद चलि रहल है ना, पैसा कते भऽ गेल जानै छी तू ने? कते हो गेल? जोता। 3 साल 4 रुपया सैकड़ा से जोड़ही तू, कते पाइ भऽ गेलो? कते आब होतै? मोटगर 50 भऽ- हजार होतै, 60,000 होतै, कते हो जेतै? एक बेर में मुंह पर मार देबो अरे पैसा। एक बेर तो देल पालन लगो महीने महीना, तू एक बेर देबा हमरा पैसा, तू जुड़बै छै? हाँ, जब फटगिरी पाइ- कर छी रे। हम कथी करब? हैं? जब कमेबा ना तऽ हम दे देबो। फेर जब कमेबा? तू नहि कमेबा तऽ नहि देबा हमरा? तऽ कोनो पचा नहि लेलियो, सूद चलि रहल है। बाप के मोन कहिया ठीक भऽ गेलो आ तोरा बाप को कहान बाहर जाय ला कर्जा रहो, तू जेबे नहि कर छी तू बाहर। आबो। हैं? तोरा कहै से हम बाहर चलि जेबै? अपना मोन के मर्जी छै, जा जेबै। तऽ हमर पाइ देना। हाँ तऽ पाइ दे देबो, 2 महीना रुका। फेर 2 महीना रुको, नहि देली तऽ गरम गम चला के झिक उसे लू पैसा। नहि देबो सोचली। तब ना, 2 महीना, 2 महीना। 3 साल भऽ गेलै। तऽ अरे हमरा किया के बजबै छै? हमरा बड़ा मुश्किल वाला बात हो। हम नहि बजाबै छी, तू अपने शरम बाजि। उरम नहि होत रहा कहियो घर पर हम? कथी तू घर पर जेबू कहला? हैं? केकरा कहला जेबू? हैं, पैसा हम देबो, हम लायल छु ना, हमर बाप नहि देता। देख, हमरा बुरा लगे है बात के। तू लै बेर में चाचा हो बाबू हो, हमरा पैसा दे, तोरा देलियो तऽ ओनाहिते ने तब चुप। मांगे बेर में वो साही बोलबा तब ना, हैं? जब भी देखे छै तब भी जोर से बोलबा, तऽ कहाँ से देबो? नहीं देबो पैसा ओना में। हाँ? रे बौआ सीधा आंगुली से नहीं घी निकले तो टेढ़ो करे आवे। पहले कौन सबूत है पैसा के? सबूत नहीं है। कौन सबूत? लिखने नहीं छो जरा तो साइनो करबे छो, भूल गेली? ए, ए, साइन करबे छो। चल जेबो कोर्ट में न बुझली त झिक के रह सीधे लय तो। हाँ त ऐसे बोलबा आ त तुरंते पैसा नहीं मिले वाला जे पैसा नहीं करबा। देबी तू, तू देखबी हमर नहीं त नाटक। सूद मान से 2 महीना में हम हम तोर पैसा काल्हि दे जेबो थाना पर, बुझ गेलही? आ रिपोर्ट देलियो, आ बस तुरंत चेक बाउंस। देखा हल्ला हल्ला करे से कुछ नहीं होतो, पैसा बुर जातो। हैं? बाप रे भाई, तो एक रत्ती छोड़ा हमरा त पानि पिए ना है। हम बेईमानी, हम बेईमानी करबे करबे करबो बेईमानी। हैं? देबही कहिया पैसा जल्दी बोल। कहै छियो तो 2 महीना में देबो। फिर 2 पैसा। महीना ना आए, तू ई 10 दिन में अंदर पैसा दही तब जान छोड़बो, नहीं तो नहीं छोड़बो। कहाँ से हम द, द, ई 10 दिन के में समय कहाँ से बेसी नहीं देबो पैसा समय। फरे हो पेड़ पर। हैं? तोहरे उ मैटर हो, हमर मैटर थोड़े है। हाँ तो 2 महीना में देबो जे करे कर अरे जे उ तोहर करे। मैटर हो, हमरा 10 दिन में पैसा दे। अगर नहीं देली 10 दिन में तो हम आबै छी 10 आदमी के लऽ के बैठेबो। हाँ तो पंचायत ठीक है, बेइज्जत जकरा करबो। लाबे के ले आबे, मगर पैसा तो देबो 2 महीना में जे हो जाए। से तो हम हाँ तो ठीक है, हम जाए सब फुटान झा जेतौ घर पर, तू चल। क्या नहीं आजकल लोग करता है मनमाना, आ ऐसा ले जाएंगे थाना कि काम नहीं आएगा नाना, पता नहीं क्या लोग करता है। कौन है? बम तो नहीं तो रखा है। अरे क्या कर रही हो यहाँ? कुछ नहीं कर रही है, देखने से तो ठीक है ठाक लग रही। अरे तो यहाँ क्यों बैठी हो? तो कत्ता बैठी है? सब तो भगा दे, छोड़ने जाए तो भगा दे। मारता फिरता है कोई? तू भगा दे। पागल लगता है। अरे पहले उठो तो, उठो उठो, कैसे भैंस बनाए, उठो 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 ना, भूख लगा है। अरे तो पैसों तो आजकल नहीं हम लेके चलते हैं, सब कुछ के फोन हम चलाते हैं। सुनो ना, मेरे पास पैसा नहीं है, खाना खाएगी तो चलो चौक पर ले चलते हैं। खाएगी खाना तो चौक पर चलो, यहाँ तो खाना नहीं है, मेरे पास पैसा भी नहीं है कि दे। फोन पर लेती है, मोबाइल में दे दे। फोन नहीं है। फोन नहीं हो, फोन कैसे रखेगी? इसमें क्या रखी है? इसमें हमार सामान छै। सामान? अरे बिसै छै ना। क्या सब रखी है? अच्छा चलो कोई बात नहीं, तुमको भर पेट खाना खिलाते हैं, चलो चलो चलो। क्या हुआ सर? अरे ये देख रही है औरत कैसे वेशभूषा बनाई है, कह रहा है खाना कुछ खिला दीजिए, तो वही बोले कि चलिए जो है ले चलते हैं इसको। बेचारी तो किस्मत के मारी हुई है, क्या कीजिएगा? आप जानते हैं इसको? जानते हैं, देखते हैं, कभी कभी मांगने के लिए आती है, घूमते रहते रोड पर। बड़ी किस्मत के मारी हुई है। पागल है? पागल है, थोड़ा घर से इनको निकाल दिया गया है। मतलब बेचारी कोई बड़ी प्रॉब्लम मजबूर तो है। हुआ होगा, कोई दिक्कत हुआ होगा तभी तो घर से निकाला है। क्या हुआ है? अरे रो नहीं, रो नहीं, उसे भी हमको अच्छा नहीं लगता कोई रोता है। इसका पति जो है डेट कर गया, डेट कर शादी हुआ, एक्सीडेंट में जो है सो रास्ते में डेट कर गया। बस उस बार से इनका जो है सो मन बिगड़ गया, भटकती रहती है, मतलब माथा थोड़ा घसक गया। थोड़ा बड़ी टेंशन में रहती है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। तो इसको मतलब कोई इलाज कराने वाला नहीं है? सब अरे निकाल पागल दिया खाना घर ले से, जाएगा, ससुराल ठिकाना वाला भी निकालिए दिया इसको, कैसे रहने देगा जिसका? आप ही के गांव का है? नहीं, बगल का गांव का है। आप कैसे पहचान गए कि आपका गांव का लग रहा है? नहीं, मेरे गांव का तो नहीं है। अब मेरे गांव में ऐसा हम तो रोड पर है कभी भी कभी नहीं देखते कोई। रहते हैं। गांव घर का नाम पता है? कहाँ घर है? समझती है कुछ? ओन्नी। अरे कोई तो घर का नाम होगा, घर के परिवार का कोई सदस्य का नाम याद होगा। ओकर नाम ले ले। अत्याचार किया है इसको, बहुत जुल्म हुआ है इसके साथ, बहुत बहुत किया जुल्म है। हुआ है। ये तो गलत बात है, किसी औरत पे जो इतना बताओ तो पागल बना दिया इसको। सर कोई उपाय आप ही लगा दीजिए, कोई रास्ता लगाइए आप ही। अरे हम क्या उपाय लगाए, हम तो बोले कि खाना बेचारी खिला को घर देंगे। बस जाएगा, कोई उपाय विकल्प आप ही सोचिए। घर बस जाएगा? कुछ सोचिए सर, आप कोई विकल्प कहने का क्या मतलब है आपका? मतलब इसको कहीं ले जाए? आप सर जैसा सोचिए, लेकिन इनका जो है सो कल्याण कर दीजिए। तो आप इसको जानते भी नहीं हैं, हम भी नहीं जानते हैं, तो हम कैसे क्या कहें इसको हम? आप रास्ता पर देखते हैं भटकती रहती है बेचारी, और उनको आप अगर कोई सहारा दे देते हैं। मेरे साथ चलोगी? अरे कहाँ जा रही है? भूख लागल छै। खाना खिला देंगे, टेंशन मत लो, चलो मेरे साथ चलोगी? सर ऐसा कीजिए ना, कुछ कहें आपको। बोलो। मजबूर है, शादी कर दीजिए, आप घर बसा लीजिए। शादी कर ले? हाँ सर, बड़ी कृपा होगा सर, बेचारी भटकती रहती है। वैसे देखने से तो भाई ठीक है ठाक है, इसको अगर नहा धोआ दिया जाए तो अच्छा लगेगा। जी। माथा ज़्यादा बीसेक नहीं ना है? नहीं सर, वैसा नहीं, चिंता से वैसा हुआ है उसको। कोई दिक्कत नहीं है, हम जो है ऐसे ऐसे लोग को मदद करते रहते हैं। अब ये तो ऐसा मदद आप बोल दिए हैं तो हम मुकर नहीं सकते हैं। लावे सर, बगल लेकिन में मेरा गाँव है। इसका कोई गार्जियन वगैरह रहता तो ठीक रहता। अभी फिलहाल हम ही गार्जियन बन जाएंगे, सिंदूर लाते हैं सर। आप गवाही दोगे? हाँ सर, गवाही देंगे, इसका भाग का बात है। करोगी मुझसे शादी? हमको भी डर हो रहा है सर। सर किया मजाक करे छी हमरा साथे? मजाक नहीं कर रहे हैं, तुम्हारा जिंदगी हम सवार देंगे। तुम जो ऐसी वेशभूषा बनाई हो ठीक हो जाओगी, ठीक है? बनोगी मेरी मेरा पत्नी? ठीक है, धन्यवाद सर, लेके आते सर। जाओ, कोई दिक्कत नहीं है, ठीक है? भूख लगा है ना, चलो मेरे घरे चलो, वहीं खिलाएंगे, पहले नहाएंगे धोआएंगे, वहीं खाना खाना, ठीक? कोई दिक्कत नहीं, मेरे घर चलो, नहा धो के फर्स्ट क्लास खाना पीना खिलाएंगे। अब मेरे साथ ही रहना, ठीक है? अब ये कौन बुजुर्ग था कोई नहीं, हम नहीं जानते हैं, तुम पहचानती हो उसको? ये तो जानती ये है। अच्छा, गाँव में रहे छी। आप ही के गाँव में रहता है? अब कोई दिक्कत ये नहीं। गाँव में रहे छी, बगले में घर छी। तो थोड़ा माइंड का भी ये सही लग रही है, कोई दिक्कत नहीं है, परेशान होने का कोई ज़रूरत नहीं है। सर। अच्छा, आ गए? आगे सर, दौड़ते दौड़ते गए सर। अरे चलो कोई बात नहीं है, हम पुलिस वाले हैं इसलिए तैयार हो गए, आम आदमी रहते तो हम ऐसे तैयार नहीं होते, बहुत क्योंकि हमको धन्यवाद। जन जन सेवा करना अच्छा लगता है। जी जी, भगवान भी लाइए, आपको कोई बात सर- नहीं, कोई दिक्कत नहीं होगा अब, ठीक है? अब पुलिस सर, भगवान से बढ़कर कोई बात नहीं। यहाँ से जो है 5 किलोमीटर मेरा घर दूर है, ठीक है? ठीक है। अगर कभी मिलना जुलना हो जी जी, आते रहिएगा। बगल के जो थाना है जी जी, वहीं पर अभी हम रहते हैं। ठीक है, चलो ठीक है, ठीक है, धन्यवाद सर। चलो। आँख फरकैया हमरा बेटा, हमर सुबह शाम फोन करै छलियै, की जाने गेलियै, आइ फोनो निकलकैया एको बेर, बुझाइ छै ड्यूटीमे होतै, दूर चलि गेल ताहि दुआरे। आओ, यही जो है मेरा घर है, ये माँ है। बौआ छै? हाँ। खुश रह। प्रणाम करू माँ गे। मतलब रास्ता में आबै छलियै ने। रे के छी रे? पुतोहु होतो। पुतोह? हाँ। रे तू पागल तागल भऽ गेली तो? हाँ? पागल हम नहीं भऽ पढ़ा गेलियै। लिखा के तोरा पुलिस वाला बनेलियो। आब देखी, जब पुलिस वाला बनि गेलियै, लोकके हमरा सेवा करनाइ कर्तव्य बने है, तऽ ई भूलल भटकल छलै बगल तऽ वाला उमरे छोड़ देने रहते ना, अंगना लऽ के की आइली तू? के अगना लऽ के नहि एलियै, पुतोहु बना के लेलियै हन, शादिये कऽ के आबि एहन गेलियै। मजाक हमरा नहि नीक आब लगैया, देख से पहिने कहि दै छियौ। मजाक नहि करै छियौ, सही कहै छियौ। ई कनि दिमागके घसकल छलै। गाँव घरके लोक कहलकै कि एनाहिते भीख तीख मांगैत रहै है, कूड़ा कचरा बिछैत रहै है। तकर बाद कहलकै एकर पति मरि गेल छलै, एक्सीडेंट की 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 भऽ गेल कि केना भेलै, ओ मरि गेल। तऽ तोहर बियाह शादी मौसी लड़की बतेने छली तब तऽ मतलब कोई दिन दिक्कत दिन नहीं। सब किछु गप कऽ लेने छियै। ये तू एहन- पागल तागल भऽ गेली रे, बता भऽ गेल छै तो? पागल नहि भेलियन, एहन पुण्य के काम अहू से बढ़ि के कोनो काम होइ है? की ये कहतै कोनो एकटा पागल पुलिस के वाला पगलनिया से भिखैन से बियाह केने छै, भिखारी नहीं। से। अभी तक तोरा पता हो कि पागल है, लेकिन आप पागल नहीं होते। आब हम बहुत बड़ा हॉस्पिटल में एकरा लऽ जाके इलाज करबेबै, ठीक भऽ जेतै। बुझलियै? अगे एगो औरत के दर्द जब तू औरत होके नहीं समझबही तऽ के समझतै? आँय? देखी बौआ, बात से नहि छै, युग जमाना खराब भऽ गेलै। ई पागलके भेषमे, भीख मंगनीके भेषमे बहुतो एहन जासूसो सब रहै छै। भऽ सकै छै तोरा नौकरीके पाछाँ कोनो जासूसे लगेने होय, कोनो रङ्गके बात भऽ सकै नहीं छै। नहीं, बौआ। एगो बुजुर्ग व्यक्ति भेटल रहे हमरा, ओ एहन कहलकै बात सब नहि बात कहू। ई दुखनामा बतेलकै एक पूरा। समय हमरो घर परिवार छलै, जब सब माय बाप मरि गेल, पिति पितियन शादी कऽ देलक। एहन अभागन भेलै जे पतियो मरि गेल। ओहि घरमे हमरा बहुत गंजन भेल, मारि पीट कऽ घरसँ बेघर कऽ देलक। बौआ, तब से हम बुझाइ छै। भीख मांगि कऽ खाइ छी। बुझाइ छै सहीमे दुखिया गेल छी। ये सही में ना तऽ हम एते पढ़ि लिख के हम यहाँ इएह काम करतियै? कोनो बात नहि छै। जो ओकरा नहा धो, पहिले नहा धो। कोई बात खिया नहीं दी छै, भूख हमरा- बड़ जोर लागल पहिले। कहिया से भटकै छी? आइ 2-3 महीना से भटकै छी गाँव पर गाँव जाकऽ। कोई बात नहि छै। देखियौ, ई आब अहाँके घर भेल की, हम अहाँके साउस छी, हमर घर बेटा जे छै से अहाँके घर वाला भेल, बुझली? चलू, अहाँके नहा धोआ दै छी। आ तहूँ फक्र से चलबी। कोई आब कहबो करते ना तऽ कहते एहन के जब सवारि देलकै तऽ केहन होतै। बुझली? अरे बौआ, एकेटा आदमी दोसर आदमी के धरनिया होइ छै, की करबै? लऽ जो, लऽ जो ओकरा। चल। कनि हम आबै छियौ मुँह हाथ धोके। आ ना।